ललना रे की ना करे आंगनामा होरिला जनम तय के नका आंगना बधैया तै रे लाला ना रे लाला मुनिया रे आंगनामा होरिला जनम तै की आंगना में नटुआ नचतै रे। लेकिन खुशी की करो, हमर धछिया पुतहुके कहै छियै जे चल डाक्टर लग जाँच करा ले, हमरा लगैए एतबी टाके जिय जे कहूँ फेर छौड़िएके you नहि जनम दे। जेना बड़की पुतहुके हम कहियै, बेर बेर मौगियाके कहियै कि चल डाक्टर लग जाँच करा, से नहि, एगो बड़की छौड़ी फेर जनमलै, फेर छोटकी छौड़ी जनमलै, फेर जाकऽ होइत होइत 4 गो छौड़िएके जनम देलकै। हिनकर दिमाग तिमाग खराब छै। बड़की पुतोहके कोखसँ हमर तुलना किया करै छथि? आँय, हुनका यदि 4 गो बेटिए भेलै तऽ ओहो कोनो बड़का जुलुमवला काज नहि छै। जे हुनका लिखल रहै 4टा तऽ 4टा बेटिए भेलै। हमर कनिया। पहिल बच्चा छै माय, बेटिए होती तऽ ओहो पहिल बच्चा छै, आखिर तऽ फेर हमरे घर में नहि हमर हेतै, माय सब हमरे कहै छै। पोती नहि हेतै। हमर माय सब कहै छै कि पहिने पहिने बेटी जे भऽ जाइ छै तऽ जांग शुद्ध भऽ जाइ छै माय बाप दुनूके। आँय बज्जर खसै, आँय फल्ला के चिल्ला के देखो, सबके देखो, आ जे पहिला जे छै से बेटा जन्मै छै, पहिले तू बेटा के जन्म दही तऽ बेटी बाद में सोचल जेतै। ई अपना हाथ के बात छै जे हम बेटा जन्म गढ़ गढ़ के रखलियै एहिमे। ई पहिले ई अन्हरी कुइयाँ छै, एहिमे बेटा की बेटी दुइये टा होबे करे। केना ने अपना बात में रहतै। हमे आर फेर 2 गो बेटा के जन्मेलियै कि नहि जन्मेलियै? आँय आ तब जाके जब बड़की बेटी नहीं होती तो बेटा कतऽ से, बेटा नहीं होती तो बेटी कतऽ से, कतऽ तू बड़की मौगी वाला तू आदत सीख लेला हन। आँय इएह कऽ कऽ कहै छलहुँ तऽ गेल हन टुनकी बा, हमर बेटो नहि बुझै छलै बा, दिल्लीमे बहुके लऽ कऽ छै। कते कष्ट से लोग धिया पुता जन्मबै छै माय, लेकिन एगो औरत भऽ के औरत के दुख नहि बुझै छथिन। कथी हम देखै छियै आँय? तोरा तऽ हम लक्षण की करम चाहै देखै छौ, की चाहै पेट गोलियाल छौ, हमरा लगै छौ कि जे तू बेटिए के जन्म देबही तऽ आओर नीक छै, आओर नीक छै। फुर्सत में पहिने हम बेटी के हमरा बियाह मोन होइया कि जे- फेर कहि दै छियनि, हाथ में सहिए लगाबऽ। कहि रहल तऽ छी। बिसरि जेबनि कि हमर सास छथि, हमरा देह में नहि भीड़ सकै छथि। तोरा हम जतबी कहै छौ ई ई बर्तन डाइन उर्तन- जकाँ हमरा पेट के आगा पीछे नहि मरवाइल करत। पेट में ढील हमरा बना हम बेटी लेलहु। जनमाब तऽ हमर घरवाला ने बियाह दान करतै, हम ने बेटी ला सोचब। हमरा अथी बाप भाई के पगड़ी खसतै, कहै छै ममहर बफर के पगड़ी जे खसतै हमर बेटी तऽ हम बुझबै ना। ए गे जेहन संस्कार मौगी। देबै तेहन में रहतै। घर ने खेती ने बाड़ी छै। खेती आँय, ने ई बाड़ी। जे छै 1 कट्ठा खेते छै घराड़िए। आँय 10 धूर के 2 भाई में हिस्सा हेतौ, आ तू सब जे बेटी के ढेरी लगेबी कतऽ से बियाह करबी? अपन नसीब लऽ के अबै छै बेटी। उ छौड़ा ठेला चलबै छै आँय पंजाब में, ना करै ओहिसँ गुजारा हेतै? अपन नसीब लऽ के कोनो बेटी अबै छै ऊपर से, बुझलन? एते तिरपित होइके कोनो जरूरी नहि छै। एना की कर जे दिन राति पड़ल रहता लोक जैसे काम काज हाँ, करै एहन छै, अवस्था में जे सब डाँड़ सुतल पेट रहै। ढीला होइ छै तऽ बच्चा जनमाबै मे अथी नहि होइ छै। हमरा जते होइत सकै हम काज करै छी। नहि पहिल भई बच्चा बाप, यऽ, हमरा नहि कटनी किछो छै। बुझल। चल, बर्तन मार, हम बर्तन हिनका मार। कहलियै ने, कहै छै, हम माज लेब चल, कखनो। बस, फेर कहि दै छियै, बिसरि गे, जेबै कि सास तोर छथि। हम तोड़ि कहि देबै। कहि दै छियै, चल, कहि दै छियै कि सास के। हमरा भई बाप, कटनी कहिने। पेट के आगा पाछा नहि जे मरल। बाप रे बाप। बेटी होतै, बेटा ढीर होतै, हम कटौनी, ढीर खसनी, हाँ? ढीर मारबो येर कि ढीरक बच्चा ढीरे ढीर में छोड़ के बात करत में हमरा से लड़ाई छिन, हमरा से भाई करत। डाही तै हमरा पेट के मर आगा जेतौ पाछा नहि पेटे जाय। में, पेटे में मर जेतौ। अगर हमरा बच्चा के किछो देखिए। भेलै काकी, काकी। हमरा बच्चा के किछो भेलै तऽ बुझ रखिए। देखिए। गू घोर के हिनका पियाबै। हमरा गू की घोर ए, काकी। आँय, गू घोर के हिनका पियाबै। भैया, हल्ला काकी कनी बंद तै करू। ने। काकी, कहलहुँ जरलाही काकी ने है, बजैलक हँ अहाँके। कथी ले? ओकरे पोता भेलै, ओहि लेल बजैलक हँ। कनी चलियौ ने जल्दी। ओकरा अंगना में पोता भेलै ने तऽ बौआ कहिए कि बधैया आनि कऽ छै आ अहाँ- नटुआ नचा लेतै। हाँ, हर चीज होय तऽ अहाँके बोलाबे है ना, तऽ एहि लेल अहाँके कि पहिले जा हमे बोलेलक। जइबै। आब हमरा घर में ककर नजर लागि गेलै? कथी बड़की भऽ मौगी गेल? 4 गो छौड़िए के जन्म देलकै आ एगो ई ढीर कत्ती, हे, हे, केला मार, इहो केला लगै छै जेना छौड़िए के एगो जन्म बात देलकै। कहू बौआ, अहाँ भविष्यवाणी बेटा जानै छी? बेटी छोड़ के तेसरो किछो होइ छै औरत के? ना। आँय, बेटी होइ छै तऽ कहै छै, अहो ओ तऽ बा- भगवान के ऊपर वाला की देन ऊपर है। वाला, आ ऊपर वाला अब जब जँ बेटा चाहे बेटी कहलियै पठबै छै कि तऽ अपन नसीब जे लऽ के। चल जाँच करा दै छियौ, छौड़ी हेतै तऽ ओतै जे छै मारि देबै। देखै छियै, एहन देखै चाल छियै। किया करै छै? आ छौड़ा हेतै तऽ रहऽ इन देबै। किया हमरा ई धिया पुता पाछे लागल छै? भगवान के जानि ऊपर जकाँ बेटा होय आ हम पोता। जन्माब, हम प्रतिपाल करबै। हमरा जी डरल यऽ, बड़की मौगी नहि एनाहि बात बड़की मानै। मौगी के काकी, नसीब बड़की है काकी। मौगी के जकाँ रहै। पोता पोती में की अंतर है? है, तोरा माय के छै भाई के दू दू गो बेटा जनमैलको हन, तऽ तें भगवान बुझै ओकरा पोता देलकै, छै। ए भगवान दलकै। धिया पुता गिरा दै ई सब सब पता छै। हाँ, आब तऽ एहन एहन भेलै काकी तऽ से। पुरानके जमाना में चलै पूछी छै। गे ने जेकर पाँच हम- पाँच छह छह टा हम बेटा नहीं छै आब, बियाह हम दानी सुनब भऽ नहि। रहल हम छै। जाइ छी, जल्दी में छी आर दोसरो अंगना जो बौआ जो, कहिया मर आबै जल्दी छी? आब। हाँ जो अयबै। ठीक है, जा। गिरा ले गिरा ले। बाजार खसुआ बच्चे तही। कह से धिया पुता गिरा। मौगी अगर तू बेटी के अगर जन्म देली तऽ हमरा घर में देखे तो रहना हमर तोर सएह मुश्किल। छै गे, हमर माय तऽ ई गप कहियो कहबे नहि कलकै से नहि जे कहतौ, बेटी होतौ तऽ एहन लेकिन कहियो हमरा नहि। जानै छै जे हमरा बेटा के केना गुजारा जेतै, कथी लऽ कऽ बियाह करतै गे? आँय, हम तऽ चाहै छी पहिने हमरा बेटी भऽ जाय, नहि तऽ जे छै से जो ताकि नहीं हमरा घरवाला के आँख ठेहुना में दम रहतै, नीक गजी दूल्हा खोज के कऽ उ देती अपना टटी घर के। बाटुन के बा बाते नहि बुझै छै। ई देखू तऽ बाप रे, कहै छी कि औरत औरत के दुख समझै छै। ई केना ई जीव हत्या छै, ई केना खसा दिए? पहिल बच्चा ये, कहीं दोसर में हमरा धिया पुता होबे नहीं करे, बाँझे रह जाते, ई बुढ़िया मौगी हमर दिन कटा दे। सबके हमरे घर पर नजर ए, पता नहीं, आब भोज लेबै देबै कान के जड़। भैया काला गाड़ी आबि के जाइ छै, हाँ? तऽ की कही, आब छोड़, हटा। हो हम मन के बात कहबो तऽ ओहोमे जे छै। हाँ, हम तऽ खुशी में जाइ छै। जरलाई काकी नहि है? हाँ। ओकर पोता भेलै, आब तऽ भोज खबै हम। जरला ही काकी के पोता भेलै तऽ कथी, एक दिन जे छै माछ कुट्टी देतो और कथी है? हो तऽ इहे तऽ हम तऽ भोज तऽ खोजे, केकरो बियाह होय, केकरो मूड़न होय, केकरो गाँव में। अरे सबके खाइते रह हैं, अपना कहिया खुएबही हैं? हो तऽ हम तऽ बियाह भेलो कि नहि भेलो? नहीं, अभी का अभी करबे नहीं करबै। माय एबे हमर नहि जिद करै छौ रे। हमर माय जिद करे है हमर लड़की खोजे, तऽ हम मने कऽ दै छियै, हमरा बियाह नहि। बियाह दान कऽ ले, बुझला हैं? पढ़ल लिखल पर एते घमंड नहि कर, बुझला? मान नहि करै छै, टाइम होतै तऽ करबे करबै। अभी हम जे बियाह कऽ लेबै से कनिए मे लागल रहबै। कनिए मे लागल रहबै रे। अखन बियाह दान नहि हेतौ तऽ फेर जे छै हेबो नहि करतौ। कहलियै भैया एगो सामान देखै छै, दुनू सास पुतोहमे खाली गारा होय, पता नहि कथी नहि लागै। हमहूँ छलियै, बुझलही? हम तऽ अंगना मे अथी आवाज कान धऽ के नेंगरा काका जे छै ने हमरा कहलक हाँ। जे हौ से एकरा ओतऽ उम्हर जाइ छलियै तऽ हमेशा जे छै अखन 10 दिनसँ लड़ाइ झगड़ा होइ छै। डेली का कट कट होय, पता लेकिन नहि कैला होइ छै रे? हमरा समझ मे सास नहि आबै। पुतोह के तऽ केहन बढ़िआँ जोड़ी छलै एकर। एकटा तऽ पुछलही ने ओकरा अंगना गेल रही? अरे गेल छलियै, हम तऽ गेल छलियै ओहे तोरा जे समाद कहलियै पोता वाला। हाँ हाँ ओ हम कहि के हम भागि गेलियै, हम नहि रुकलियै, हम कहलियै पूछा चाहे ने जे कैला लड़ाइ झगड़ा करै आ छियै। एस I जे अगलो बेर जे झगड़ा करै छलै, बड़का भैया जे छलै हाँ हाँ जे अभी दुनू तऽ पिछला बेर तऽ एहि दुआरे करैत रहै जे ओकर बेटी भऽ गेलै, तें ने जे छै दुनू पता- प्राणी बेटा बेटी अथी बेटी के लेके बाहरे रहे ने। हाँ हाँ, चारिटा की तीनटा बेटिए छै, बुझलियै? हमरो तऽ कहीं शक होय है ओ। तोरा कथी शक होइ छौ रे? कहीं ओकरे जाके तऽ एकरो झगड़ा नहि करे है की? पागल छी रे, पागल छी की हैं? हम नहि रुकलियै छल। चल, नहि रुकलियै, आब आधा जे आधा हमरा बात आरो- खबर आरो लऽ आदमी के हैं? हाँ रे जोन, अखन तऽ तोरे भोज जागल छौ, खबर बुझले? देबै हैं? तोरा तोरे तऽ इहे भोज होय जागल छौ। जाना। जकरा भरि घर बेटा छै से मौगी सब कते नितराइ छै जानवलवा डाही सब। केकरा गारि दै छै काकी? के के जनमल डाली छै? कथी कहै छै? कोन कोन गारि दैत की रहै छै? गारि दियै, की कहौं, हमरा पुतहु के बड़की के 4 गो बेटिए भेलै। आ ई छोटकी मौगी जे छै हमर पुतहु झरबरिया वाली, नहि के नहि डाक्टर लगन जाइ छै बौआ जाँच करै लए। मौगी के पेट में बच्चा छै, कहूँ फेर छौड़िए के जन्म दऽ दै आ तब की करब? ओहि फुचका छौड़ा हमरा अंगना गेल रहै, एना किया करै छै? ओकरा तऽ 2 गो भतीजा छै, तऽ उ टटीबा तऽ मचलतै नहि हमरा देख कऽ। हाँ हाँ आँय? तऽ ई काकी, एकटा बात कही हैं? तऽ कैला एना करै छी अहाँ? बेटा बेटीमे अन्तर कैला राखै छियै हैं? केना नहि रखबै बौआ, केना नहि रखबै? अखनी जे छै बे नेंगरा भैया के हुनका जे छै से पोता भेलै हन, आब आइ छठियार छै ताहि लए बोलेलकै हन, ओकरे अंगना जाइ छी। हाँ, ओकरा ओतऽ की जरलाही काकी ओतऽ सेहो छै? आ जरलाइयो लगन आ नेंगरो काका के ओहिठाम छै। नेंगरो ओतऽ भेलै? हाँ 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 हमरा तऽ नहि पता। तऽ काकी, अहाँ जेना जे लड़ा झगड़ा जे करै जे छियै, ओहू पुतहुसँ लड़ा झगड़ा केलियै, एकरोसँ लड़ा झगड़ा करबै, जे सबसँ लड़ाई झगड़ा करबै तऽ फेर बुढ़ापाके सहारा के हैत? यौ बौआ, हम कथी लड़ाई झगड़ा करै छियै? एहि टोला मे सबसँ हम नंगटिनिया लालमुनिये छियै। से कहाँ कहै छी काकी, अहाँ तऽ लड़ाई झगड़ा के मूड मे रहै छी हमेशा हैं? अहाँके घरमे 3-3 गो जे छै से भतीजा भतीजी सब यऽ। अहाँके हैत भतीजी तब ने, बेटी तऽ यऽ नहि घरमे, ने बहिन यऽ, तऽ खर्चा हैत कतऽ? आब बुझियौ एक एक कट्ठा घरारी छै, कतऽसँ हमर बेटा बियाह सब करतै? ये हमरो बड़ शौक होइए, हमरो घरमे बेटा छै हैं? हमर तऽ करम जरल ये, बुझलियै? बज्जर खसै लऽ जाउ ने हमरे बेटा से 2 गो बेटी उठा कऽ। दऽ दिअ, दऽ दिअ हैं? ये नसीब वाला के घरमे लक्ष्मी पैदा होइ छै, बुझलियै? हमर बेटी हमर पुतहु नहि देतै, हमर बेटी बापक बेटा। कैला जे छै एना करै छियै? काल्हि भेल वएह सहारा। नहि होइ छै। बेटी कथी सहारा होइ छै? जते बेटी नहि करै छै, तते बेटा नहि करै छै, ओहिसँ ज्यादा बेटी करै छै आइ काल्हि युगमे। कहलहुँ कि जे कनि हमरा अङ्गना जेबै आ हमरा पुतहुके कनि सिखा देबै कि समझा देबै जे साउस जे कहैए जाँच करबै लए तऽ कनि जाँच करा लेम जे अगर बेटी हेतै तऽ ओतै हॉस्पिटलेमे मारि देबै है, आ बेटा हेतै तऽ एहने रखबै। पाप करब हम आँय? आ इएह समझाबऽ जेबै आँय? एक जन्म केलहुँ से एकोटा बेटी नहि भेल हमरा घरमे आँय? नहि हमरा बापके बहिन भेलै, नहि हमरा कोनो बहिन भेल, केना नहि हमरा बात बाबाके करै कोनो छी? बहिन भेलै आँय? वाह केहन अहाँ छी बहिन, हर चीज करै छी। केहन हमरा अङ्गना एबै समझा नहि जेबै तऽ अहाँ सबके तऽ बेटा ही रखबै घरमे तऽ कतऽसँ ने गौरव सब फटैत रहबै। पागल भऽ गेल छी, पागल भऽ गेल छी, बेटा बेटीमे अंतर राखै छी आँय? जाइ छियै फेर कहि देबै, बाप रे सबके तऽ दाइ गे दाइ, एनाही काकी लगै छै टुनकी बा सबके कथी। कतऽ जाइ छियै खाली गाड़ी देतै? माय गे माय, हे यौ हमरा सींग फूटि गेलै हन फुचका। है तऽ हल्ला करे जाइ छी तब ना कहलहुँ। ओ विक्रमा जे छै, विक्रम भैया छदिया, हँ छदिया के बेटा, ओ टटीबा के घर में तऽ बुझियौ अगले बेटा के भरमार लागल छै। अपना बापो के बेटा, ओकरा अपनो बेटा, भाइयो के जे छै से जहक 3 गो बेटा, तऽ तें जे छै से ओहि चकठवा सबके गौरव सब फटै छै। हमरा पुतहुके बड़की मौगीके 4 गो बेटिएके जन्म देने छै आ ओ तऽ छौड़ा हमरो चकठवा हमर बेटा दिल्लीमे लऽ कऽ छै। ओ तऽ हमरो मालूम है कि अहाँके 4 गो पोती है। आ कहलहुँ कि ओहि दिन तऽ हम गेलहुँ छल जे जरलाई काकीके पोता भेलै ओहि लेल, ओहि दिन हम नहि पुछलहुँ कथी लए अहाँ सब झगड़ा करैत रहै एहि लए होइ छलै छोटकी छोटकी भौजी से? छोटकी मौगीके है, हमरा पुतोहुके फेर बच्चा होइवला छै, छोटकीके पहिले बेर बच्चा छै, पहिलोट। पहिलोट। तऽ कहलियै कि जे बड़की मौगीके कहै छलियै जाँच करबै लए, तऽ नहि तऽ चलू ये कनियाँ अहूँके जाँच करा देम आ तकर बाद अगर छौड़ी हेतै तऽ हॉस्पिटलेमे मारि देबै, खलास करा देबै। ए, पागल हो गेली, है। पागल हो गेली अहाँ काकी। पागल भऽ गेलियै। आ हॉस्पिटल नहि मानि जा बेटा हेतै तऽ बढ़िआँसँ ओकरा आरती उतारैत हम ए, घर पोता लेबै। होय या पोती होय एहिमे की अंतर होय? बज्जर खसै टट्टी बा टुनकी बा के अपना जे छै से भाई के 2 2 गो बेटा छनि तें बोलै छथिन। है तऽ ओ ऊपर वाला देलकै हमरा, आब हमरा भगवान भतीजे देलकै 2 2 गो, हम तऽ भतीजो खोजै छियै, भतीजो तें खोजै कहि रहल छी आँय? जब अपना घर में सबके बेटी हेतै तब ने पता चलतै। हमरा बेटा के 1 1 कट्ठा घरारी यऽ, कतऽसँ बियाह करतै? एहन बियाह जुलुम में नहि खर्चा करू, होइ छै एहन कि जुलुम नहि, पाप दिखत पाप। जाँच करवा के बेटी के अथी करबै, मरवा देबै हॉस्पिटल में। नहि, एहन तऽ की करू? 2-4 गो बेटी के हमरा घर से लऽ आबऽ ने। टुनकी बास टटी बास रे बाते नहि बुझै छै। पागल हो अथी गेलै बास। काकी, आँय? पागल भऽ गेलै, पागल। पागल तोहर देखने, पागल तोहर बाप, पागल तोहर खानदान। हमरा बाप के नहि गाड़ी दू। टटी बास रे खबरदार, एको बेर जे कहबै कहलियै केने आओर कतऽसँ सिखा पढ़ा देतै जे हँ ये जाओ भौजी जाँच करा लेला काकी कहैया। जाँच करवा आ ई कतऽसँ पाठ सबसे लऽ गलत गेलै? गलत काम है ई जाँच करवाना। हँ गलत छै। सरकार कानूनो बने जब अपना घर में हेतै ने 4 4 5 5 गो बेटी, बेटी तब पता बचाओ, बेटी तू ने पढ़ाओ, की आँय? पढ़ाओ पढ़ाओ घंटा पढ़ाओ। जाओ काकी अहाँ से मुँहे लगे ना केहन है बुढ़िया। पढ़ल लिखल रहिती तऽ बुद्धि नहि रहिती बुढ़िया के, बूढ़ भऽ गेलै नाक लागले छै। एहनो कहीं भेलै तो माय छै कहियो हमरा कहले जे बेटी नहीं ना नतनी नहीं हमरा नाती चाही, हाँ जहाँ तक कि तोक भरोस दे, तोक भरोस हो गेल, पहिला बच्चा छै हमरा बेटिए चाही ना, सफैया करा ले हमरा बेटी नहीं हमरा हमरा दाइ गे दाइ। पोती। केकर फोन छियै महारानी? ठीक छै तऽ भेज दिए, जहिया छुट्टी होतौ तहिया भैया के भेज दिए। ले ठीक छौ, रखै छी। केकर फोन छियै रखै छियै? क्या हम नहि बात कऽ सकै छियै? माय छलै। माय छलै तऽ माय तऽ आओर जे छै ओ तोतो मैना भऽ कऽ ओ समझिनिया खायल रहियै करती, बेटीके समझेबे नहि करै छै। ना की विचार भेलै? कोनो माय ने अपना बेटी के ई समझबै छै जे ढेर गिरा ले। केना नहि कहतै? बेटी सफैया हेतै तऽ करा बेटीके नहि सफैया करेतै? ना की कहलक माय? किया हमर माय बेटी नहि जन्मले रहिती तऽ हिनका बेटा के मुँह में कोनो हगतियै? फेर फेर ई बात बजमे? हम ही धन धन हम ही जे हमरा जन्मने रहिन तऽ बेटा के मुँह में हगलियै। ई बात तहिना हमरो बजमे बेटी जी बड़का काटि हमरो बेटी लेबो। कोनो गाँव में जेतै। हमरा बेटा के फोन आ कऽ हिनका के एहन सास कहली। के कान में मुततै। ई मौगी के दिन पर दिन तऽ जे छै से गौरवे से फटल जाइ छै। गौरवे से फटै हमरा छै। किछो नहि फुराइ दैया। ई कहत ने हिनका दिमाग के भीतर उतर गेल छै ने, आब ई घसक गेल छै। हमरा उतर छै, तोरा माय के उतरि गेल छौ आ तोरा पगला उतरि गेल छौ। उ धोछिया नहि से कहतै जे गे हँ जाके जे ना साउस कहै छौ तना बाप जाँच रे करा बाप, देबै। केहन घोर कलयुग चलि एलै। एगो मुँह तऽ औरत एके एर दबै ढीरे पर। कहै छी जे एगो एगो औरत एगो औरत के बारे में एना सोचतै कि हमरा बेटा चाही बेटी नहीं चाही, बेटी के काट हमरा बेटा के फोन नहि कली आँय, ओना हम बात कलियै हन आ की कहै छै देखी तऽ अखन बाप रे बाप ओकरा जो जरलैया काकी अंगना में, बाप रे एते नीक से धूम बेटा के धाम फोन लगा के बतिया। हाँ किया नहि करबै, किया नहि करबै हम ला। जे उ श्राद्धुआ उ गिरावे ला ई जन्म में कहि सकै छै आ कहि जहिया कहि देलकै तहिया ओकर श्राद्ध नहि कऽ देलियै हेलो बिना बौआ सैर रे हँ हँ नीके रह नीके रह कहलियौ जे बड़की भौजीके देखी तऽ चारि गो छौरी छै आँय तऽ तोरो जे अगर छौरी भऽ गेलौ छौड़ाके जनम नहि देतौ हँ तऽ कते खर्चा होइ छै हम पागल छियै रे अरे मग टकना हम पागल छियै रे टटीबा नून पढ़ा कऽ साउस खिया देलको हन कि बहू खिया देलको हन कई घरवाली के जे जते जांच करेते अगर छौरी हेतौ तऽ ओतै जे छै से मारि देबै हॉस्पिटले आ मार के तो हमर लबा बाप जे छै ओकरा लोल में छौड़ा राख हेतै तऽ लऽ के देबो। ओकरा लोल में राख देबो ढीर गिरा के तोरा बाप के मुड़ी की पर राख बाजली रे टटीबा हमरे तू मारि देबो। देबही ओकरा भात के कात में राख देबो रे मुड़ी माछरा तोरो भऽ गेलौ हन बड़के छौड़ा वाला तोरा गुण भऽ गेलौ हन ना। सोचिए पूरा एक दिन दुनिया आँखिक लोर जे छै से पोछिए हैं जे की माय कहलकै रहे रख टटी बात बेटा चाही बेटा बेटी नहीं चाही रे बेटी नहीं तऽ ई सृष्टिए नहीं बुझै छै मोहतरमा छौड़ा तोरा के ककरो की बेटिए पढ़ा छै कऽ खिया देलकै तोहो ककरो छौड़ा बेटिए कहै छै छै। कि बेटा बेटी में कथी अंतर छै हाँ, और की की पढ़ा हमर कऽ सैह खिया पढ़ल देलकै लिखल यऽ हमर सैह पढ़ल लिखल छी ओ नहि बुझै छी वएह तऽ हमरा तोक भरोस देने मार के ढीर पर मार के ढीर देखी मार के देखी देखी हमरा हमरा देखी ना मार के आँय? मार के कहै छै, ओ देखी। दाता दिन कर हमरा ढीर धिया के बच्चा पुता- ढीरे में रह तोरे जाइ कहने आँय? तोरे कहने यदि हमरा हमरा भेलौ किछो हमरा धिया पुता के तऽ तू बुझ रखिए ना तोरा हमर लावा के चीरा पौझी लेलियौ तऽ हमरा कथी बुझल हमरा कथी बुझल भाई बा कट तोरा बाप मार झाड़ू सब देबो ठीक मार ना मार मार भाई कटनी तै नहीं के एकटा पोता चाही पोती नहीं चाही हाँ पोता खूब घर में पैना करेगा हमरा हाँ। पोता रहै छै तऽ उ जे छै से आ कन्हा लगबै छै आ पोती मरो तोरा जाइ छै। बाप के मूड़ी पर हक देतो गे तोरे भाई बाप के मूड़ी पर हगतो हमरा बाप के ये मूड़ी बुढ़िया बोलते हम जनवा तोरा किया दर्द होइ छौ के हल्ला करै छी? हम बेटी जन्माएब हमर घर वाला बियाह करती तोरा किया भौजी। किस होइ छौ? अच्छा। हम सफैया करा ली हमर हमर संपत्ति चलि जायत दू दिन ला हे, छमर भौजी, छमर झगड़ा करबे करै छी छठियार में अहाँ नचबे पोता के आ हाँ, सब दिन ला दूध हाँ, हम झेलब। वएह। हमरा बेटा नहीं चाहिए हमरा बेटिए चाहिए हमरा हमरा पोता बेटी हमर चाही। जमाई लऽ के हमरा- आती तऽ बेटा हमरा- भइए जाती तू कथी लाइली फेर हम रोज से जाइ छलहुँ तऽ हल्ला सुनलो चलि एलहुँ कथी हम कहलियै कते मारपीट करे है। कथी एकरा पोता चाहिए पोती नहीं चाहिए आ ई अन्हरी कान कहिया में में का देखियो लाठी कोई चलता रहा चलि जाता रहा केना हम कोचि लेबै आँय? केना कोचि लेबै पूरा गाँव घिने रहै। खसुआ तहिने कथी पोता ले हाँ की कहै छै जब बड़की हमरा दियादनी के चारि गो बेटी नहीं भऽ गेलै तऽ चारि गो बेटी भेलै तऽ ओकरा कोनो बेटा नहीं होतै उनी पुत्रे रखतै बाप रे बाप। आ सबके बेटी छै ओकरा नहिये होय के रहतै तऽ कथी होय वएह ने सब दुनिया में पुते वाली छै नहि। पुत्र नहीं छै लोग एगो के जे छै ने से एते तक हमरा की कहैया ढीठे, जाँच करबा एगो बेटी हो- गाछी में उड़हरि जेतै हाय। एगो खेत में उड़हरि जेतै एगो एगो बाजार तोहो में उड़हरि ककरो बेटी रही कै गो भतार कैली काकी, तोहो ककरो बेटी रही कै गो स्याह कऽ के आयल छै हमरा ससुर के गै। मोट पता देवला हमरा हमरा तऽ बाप के ओते संपत्ति रहे आ संपत्ति तोरा कथी छौ तोरा काकी, अहाँ कथी छौ? पागल हो गेलियै आँय? पागल हम भऽ गेलियै कथी? आँय? जनमतै बेटी कोनो उड़हरि बड़की पागल भाग हमरा जाय। हम किया रहब अहाँके भाग की हम टुनकी वाला ते नहीं एलखिन हमरा घर के पाँच ये चारि बौआ ई करै। पागल भऽ गेल छियै ए काकी पागल खाना ले जाओ पागल भऽ गेल छै फेर कथी के हल्ला होइ छै कथी अहाँके भैया, कथी लालियै तू कथी करै छह तऽ अरे हल्ला होइ छलै तऽ चलि एलियै हम तें हमहूँ एलियै जे देखलियै जे हल्ला भऽ रहल बड़ा छै। जोर से कथी एतऽ कोनो जे छै सौदा बरस बटाइ हो तोरा नहि रहल छै, कहने सब दऽ छलियौ? रहल छियै कि दुनू सही सास समाज पुतोह में छी, झगड़ा सुपत पता बजबे नहीं करतै। कहे कि हमरा चाही पोता हमरा चाही एगो पोता बात कहू बौआ ये बौआ कनी कहू विक्रम ने एगो बात अपने। कहू हमरा दियादनी के साले साले बेटी भेल तऽ चारि गो बेटी भेलै तऽ की ओकरा बेटा नहि होतै आ यदि बेटा नहिए भेलै तऽ कहै छी जे दुनियामे वएह एकटा छै जे निपुता ए रहतै भौजी हम तऽ काकी के क्या बाजी कहलियै बेटा बेटी में कोनो अंतरे नहि छै केना नाम तऽ अहूँ ई- तऽ बेटिए छी ककरो जकरा बेटा नहि छै तकरा वंश आगे बढ़ले हन ओकर वंश ओतै तक रहि जाइ किया आ बेटी लिखल जमाइ छै, लऽ के नहि अबै लिखल छै छी। ए, बेटी होइ जमाए तऽ आबै दमाद नहि होय तऽ वएह बेटा मान के चलू ने बेटा वाला पर तऽ जम बौआ जमाए खाय लए नहि पचल हमर पहिल बच्चा यऽ हमर महतारी सुबह शाम फोन कऽ के मुँह हेरैत रहैया नीचा का खाइए एकटा रही भौजी बताबै छी काकी कहै छी बेटी होतौ तऽ बाहरे खसा भऽ दे। बाहर के छी ने तैयो एकटा बात बतबै छी हाँ। एहन करू जेना ते अहाँके दियादनी चलि गेलै परदेश तेना ते अहूँ चलि जाउ परदेश मार के मार तखन बुढ़िया का अकल ठिकाना टट्टी बा, भाग हमरा सही घर से। भगवान अहाँ सबके सम्मान सही बोलले भैया यहाँ सही अपना घर के बसाओ आ दोसर घर के मग टकना अइलन कुटना मर्दाबा ठीके कहै बेटा सही बेटी में बोलला। कैले अंतर टट्टी बा, भाग हमरा अंगना से की हम बौआ की अहाँ पता हमरा बेटी पढ़ लिख के जे छै नाम रोशन करत हाँ बड़का इंजीनियर बनि जेतै प्लेन बड़का- चलाबे, हाँ, प्लेन बेटी। बड़का कलेक्टर बनि जेतै बौआ एतऽ प्रधान हमरो मंत्री। खातर आइया अहाँ अहाँ एते चीज हमरा दिमागे में नहीं एलै चलि जा भैया लग। हम मनसा के कहबो नहीं केलिए हम फोन करै छी टिकट करबै हमरा खाली अहाँ मुजफ्फरपुर से ट्रेन में बैसा बस दे ठीके छै हम सब धछिया नहि गेल छी कहियो केना हमरा छौड़ा लऽ जाइ छौ पंजाब से हम देख काहे ला बौआ हमरा ट्रेन में बैसा दे भैया से बात कैलू कहाँ जा? बुढ़ापा में रोटी बना के खुदे खायब हमरा पुतोह के घर में अगर जे मुजफ्फरपुर जाके गाड़ी बैठेलियै तऽ देख लेबै। तब- नहीं, हम सतौना पुरखा के कहलहुँ, पूरा गाँव से हम पंचायती बैठा। आ किछो नहि, जे हम कहलहुँ सएह करब। तब बुढ़िया के बुझलियै? गुमान तखने हिनका अपने कहब। बेलना बेलते ना तब पता चल। भागो बड़ा वाला सब भागे जाके। तोरा अंगना में हम जाइते थुकबो ला छी नहीं काकी। भगबो ला नहीं आबो। लेकिन एक बात कहि दै छी, अहाँके धिया पुता है हम कखनो, बुझलियै ने? अहाँ हमर मायके तुल्यमे छी, माय छी अहाँ हमर। हँ, नीके बात कहै छी। बेटा बेटीमे कथी ले अन्तर राखै छी? देखै छी आइ काल्हि बेटा जे छै पी ती के जे छै कतऽ नुंगरा पर, बेटियो सबके देखलियै? हँ, सुनू कम से ने, कम सोचू ने। फोन कऽ अहूँ तऽ देलियै। ककरो बेटियो छियै। कहलकै बस जाइ छी दिल्ली आ ओतऽ से 4 घंटा लगै छै, हमरा लऽ जेतै। अहाँ बसेमे हमरा मुजफ्फरपुर बैसा देब, समझली? तखन अहाँ खुदे खाना बनाब, खुदे खाना खायब, बुझलियै? कनिया, एतऽ हम ना ना, एतऽ रहब तऽ ने हम सेब छी ने हमर बड़कियो पुतोह बच्चा। अहाँके कते कते मानदान ओहि करै छै। दुआरे गेल छी बेचारी, ओहि दुआरे। ककरो शौक छै अहाँके कि हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, जे सन करनी ओइसन भरनी। आब अहाँ एते राजपाट तऽ अहीँके लेल छियै, हम कोन दोसर? दूगो हमरा बेटा आ दूटा पुतहु, बड़की मौगी चलिए गेलै। अहूँ पंजाब चलि जेबै तऽ हम केकरा लए एते अरजै छै, केकरा लए करबै? ठीक छै, जेना ही अहाँ सब रहि जायब, अहाँके खुशी तब हमरो खुशी। ठीक छै, आब रहुआ दियौ, बेटी हो या बेटा बेटे हुए, की हमरा बेटी लग है, दुइये टा न होइ छै कि तेसरो कोनो समझ होइ गेल छै? छी काकी। अरे देर समझखिन लेकिन दुरुस्त समझ समझ। बौआ, अगर अहाँ नहि अयतियै, अहूँके किछु किछु गारि दऽ देलहुँ, हम माफी मांगै ए छी। काकी, हम की कहलहुँ हँ, अहाँ हमर माय छी, बुझलियै? हैं, आब कैला जे गलती सलती भेलै से माफ करब। अहाँ नहि अयतियै तऽ हमरा आँखि नहि, हमरा आँखि पर लगा पट्टी लागल यऽ, हमरा पट्टी नहि निकलत रहए। अहाँ एलियै, हटा देलियै पट्टी। कोनो बात नहि, चलू आराम से, चाय शांत से पी लू रहू। ने, चाय नहि बना। नहि भौजी, हम जाइ छी, हम कनि जल्दी ओनाहिते जाइ छलहुँ तऽ देखलहुँ हो हल्ला होइ छै अहाँ दुनू मे। देखै छलहुँ जे कहियो एहन सन नहि माँ होइ के छलै हमरा हो सास के हल्ला। मति खराब भऽ गेल छै की कोनो कान तान केओ तऽ नहि सिखा भरतै पढ़ा छलै। दैया हैं? बुझली? नहि यौ बौआ, उएह बड़किएके देख कऽ भऽ गेल रहए, लेकिन आब एना नहि करै छै। सहिए अहाँ कहलियै, बेटा आओर बेटीमे अन्तर की छै? उएह बेटी लऽ कऽ जमाएके जे उएह बेटा होइ छै। जाउ जाउ, कहियो चाय नहि बना आयल छी। दियौ। बौआ, चाय पी ली। नहि नहि नहि, हम जाइ छी, जाइ छी। कनिया, अहाँ वहाँ किछु नहि करू, हमे घर करबै बाहर सब सबटा किछु काम हमरा, करबै। नहि देखियौ। कनिया, ई कोनो बात नहि छै कि काज धंधा हम नहि करबै। हमरा हमरा ई नसीब में जे छै ओकरे स्वर्ग बना के। कनिया, बेटी हो या बेटा हो, हम नीकसँ धूमधामसँ छठियार मनेबै आओर पमरिया अयतै, सब अयतै। जाउ। नमस्कार दर्शक बंधु सब, देख लेलियै हमरा पुतोहके जे 4 गो बेटी भेलै तऽ बेटी देख कऽ हम कते काण्डव करऽ लगलियै। एहि पुतोहके पेटमे छै, एना नहि करैके चाही। बेटा बेटीमे कोनो अन्तर नहि छै। जीव हत्या कखनो नहि करू। जे गलती हम करै छलियै से अहाँ सब नहि करू, हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बंधु।